ये आराम से चोट लगता आराम से। नमस्कार प्रणाम, अहाँ सब गोटाके स्वागत करै छी बढ़िआँ ब्लॉगमे। तऽ हमर गाँवमे से आइसँ सिलसिला शुरू भऽ गेल छै उपनयनके, बुझलियै ने। तऽ आइ दियादेमे उपनयन छी, कनिटा दोसर टोलमे छै दियाद हमर। आओर सबसँ पूरा गाँवमे गाँवके आधासँ बेसी जनसंख्या हमर दियाद छै। सोचि सकै छी कतेक टाके दियाद हेतै। दू टोल जाना छै, चलू एखन देखै छियै। बसकट्टीके हमरा ख्यालसँ सब चीज शुरू भऽ गेल हेतै, किएकि हम कनि लेट भए गेल छी, 11:30 बाजि रहल छै। ठीक छै, चलू देखबै छी पूरा ब्लॉग बसकट्टीके, एकदम मजेदार ब्लॉग छै, बुझलियै ने। एकदम बनल रहब अन्त तक। अपन दियादमे बसकट्टी छियै तऽ फुल डिटेलमे ब्लॉग रहत, ठीक छै। पूरा उपनयनके ब्लॉग रहत, आइ शुरू छै उपनयन, बसकट्टी छियै, ठीक छै। चलू कनि लेट भए गेल रहियै तऽ सब चलि गेल छै, हमसब शॉर्ट कोट मारि रहल छी गली कुचा। देखियौ हमरा गाँवके कुमार सानू छै, देखै छियै। चलू केम्हर चलना छै, इधर कि इधर? ई भेल शॉर्ट कट। मकान करो बनि रहल छै बसकट्टी, देखबै छी पूरा ब्लॉग 20-30 सब। आशा करै छी जे कि काटले नहि हुए बेसी, नहि तऽ एकेटा बरुआ छै ने, एकटा बरुआमे बाँसेटा पाँचेटा बाँस कटै छै तऽ धाँइ धाँइ काटि लेतै। चलू जल्दी जाइ छी, फटाफट मिलै छी बस बिट्टीएमे। चलू बहुत दूर छै घरसँ, तऽ आब 1 किलोमीटर भए गेलैए। एतबा दिन जे डेली बुलि लेबै तऽ वजन एके दिनमे घटि जेतै। चलू बस बिट्टीमे, हमर गाँवके बसपट्टी देखियौ एकदम चकचक करै छै, कतहु लेट्रिन तेट्रिन किछु नहि रहत। देखै छियै यौ, ओतऽ के ओतऽ के बस मारके बाँस काटि रहल छै, ओतऽ के हँ। ओ दोसर छै कतऽ हे छै यहाँ यहाँ छियै हँ तरीके सब खाली रस्ते छै। देखै छियै आब बैंड पार्टी के आवाज झोंसकर आबै है, पूरा एकदम हाई लेवल हाई क्वालिटी। देखै छियै हे देखियौ ओ बस बाहरमे। चलू लग जाके देखै छी बैंड पार्टी। हे जा पानि जोतला, चलू इम्हरसँ पानि जे पड़लै दिक्कत भए गेलै। काटो धै दे। हाँ तू तऽ जाने ने कुमार सानू, कोनो दियाद नहि काटै छै, दियाद परगोतरी काटै छै। चलू कए टाइम लगेलकै यौ? पहिले छियै दोसर बड़ा लेट से चलै छै। बात छै पानि पड़ै छै ने, पानि गाँव पड़ै छै, पानिओ 12 पानि पड़ि रहल छै। चाचा के जे छाली खेला से पानि पड़ै छै उपनयन बियाहमे, शुभ होइ छै। सही छै, चुन रहल छै बाँस। की भेलै ओकरा? हे हे हट हे बगल वाले दादी से दुकान बगल हेल पहले। हे हटो हटो कन्हाई बा, हटो ना, हटो हटो, आबो आबो। मर्दान भेज दिए। सबसे बेसी ताकतवर तू है छी। लगाइए रहल जखन। ये आराम से, आराम से, चोट लगता, आराम से। खींच घंटा और बस। दह पीठ बदह सिंदूर। ए ई तो लगा भी गिरा दिया तूरे चाची सके देह पर। डायरेक्ट ही पार तो पार कर दिलिए। हाँ यो शुरू छे की भेल? हो दह सिंदूर दह पीठ पर। ढेरी आ गेलिए। हाँ लगभग निशान लगा दो, सुपारी दो। हाँ हाँ वो दिलके मोहर मार दिलके। बस कट्टी इतना जे बस कट्टी 1000 रुपया लावे छै ओकरे निमंत्रण जाइ छै। लिस्ट बनै छै तब निमंत्रण जाइ छै। सिंदूर केना ढेर रहतै तब न रंगतिया। देखू धार केहन छै। मारो। हाँ यो देखियौ बैंड पार्टी बाजि रहल छै, आब लागि रहल छै किछु भए रहल छै। कुत्तो देखियौ आबि गेलै बसकट्टी मे। आब धीरे धीरे लोक सब आबि रहल छै। देखियौ ओहो कुमार सारू नाच। जो केना his दै छै चचा के सहलियत हेतै जो। हे रे उठाइए घुमर कर ले ना। पहिल बांस जा रहल छै देखै छियै। जा जा सबके देखियौ पीठ पर मोहर मारल छै। ए हो बुचा काक मोहर नहि मारलकै है ना। मोहर मारबाबो कहि कहि दादी के मोहर मारि देबै। देखै छियै सबके पीठ पर मोहर मारल छै। जे ब्राह्मण छै जकर उपनयन भए गेलैए वएह टा बाँस काटि सकैए। हमसब हमर सबके उपनयन नहि भेल छै, हमसब बाँस नहि काटि सकै छियै। देखियौ काट बाँस दूटा तीनटा कटलै, तीनटा लए चलि गेलै। ओहो देखियौ ई सुखलका क्या काटि लेलकै रे। चलतै छुट्टा बनि जेतै से बात छै। ए जा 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 प्रकाश काका कही ने मोहर मारि देतै दादी के। की भेलै? तू मोहर नहि मारबही। हम ओ जकर जे ओकर उपने ने जुआ करै छै ने। पता नहि की डिस्कशन भए रहल छै, की गप भए रहल छै। चलू लग जाके सुनै छियै। ओ मतलब सुखलका नहि होइ छै। अरे कम से कम लए जेतै ने घर। काटि के घर लागि जेतै ने, कते छोड़ देबै? अरे दोसर काज हेतै, दोसर काज हेतै। एकटा आओर काटि लेबै, एकटा आओर काट, दोसर काट ले, दोसर काट ले, एकटा आओर काटि लेतै। सुखलका के मानि नहि छै, सही बात छै। नहि नहि, निचलका नीचा कच्चा तऽ काटि देलकै, ऊपर सुख रहे, सुखले रहे। हाँ ढेरी बस बसबार खाली बांसे बांस चारो बगल बांसो के कमी छै। हेलो, सुखलका के कारण फेर एकरा में दए रहल छै सिंदूर पिठार। देखै छियै, बल्ली के लेल भी चुनल जाइ छै। 5टा तऽ मेन बरुआ के बनल जेतै, बुझलियै? ओकर बाद अलग से काटल जेतै, जे कि जरूरी पड़लासँ देल जेतै। ठीक छै, चलू देखायब सब चीज। मरब खट्टियो कोना बनै छै देखायब पूरा ब्लॉग। ठीक छै, एकदम इंटरेस्टिंग ब्लॉग होइवला छै, पूरा बनल रहब ब्लॉगमे एकदम। आजुका मेन मिथिलाञ्चलके जे संस्कार छै ओकरा ब्लॉग छै। पता नहि आवाज आबै हैत कि नहि आबै हैत, कियाकि बैंड पार्टी भी बाजि रहल छै। है ने? आ ओ मोहर रहै छै, मोहर। हाँ हाँ, सुपारी तऽ देखो, सुपारी कन्हाइ बा, सुपारी सटि गेलन तब बिल्लू चाक सुपारी दह। सुपारी के पन्नी बचले। सुपारी को दह। चला धै धै काटो, पानि पड़े के मौसम छै। देखियौ। क्या कटले? आँय? क्या कटले? चार पाँच। पाँचम छियै। ई सब चूड़ा काटि रहल छै। ओरा काम हेतै ने। बसबाड़ि के काज भए गेलै, बाँस कटि गेलै, सब देखै छियै जा रहल छै धीरे धीरे। देखियौ, देखै छियै। चलू आब चलना छै घर, आब बनाना छै मरब ठट्ठी, बुझलियै ने? मरबा जे ठट्ठी बनतै, काठ जकर ऊपर पर चढ़ायल जेतै, आ ओहो ओहो बनतै तऽ ओकरो देखायब। ठीक छै, उपनयन वाला ब्लॉग बहुत मजेदार होइवला यऽ, एकदम जबरदस्त इंटरेस्टिंग। तऽ देखनाइ नहि बिसरबै, 3-4 पार्ट तऽ बनबे करतै, जाहिर सी बात छै। ठीक छै, चलू आब सब जा रहल छै, मिलै छी द्वार पर, सब चीज देखेबै। ठीक छै, चलू। देखै छियै बैंड पार्टीके आवाज सुनि कऽ हमरा बड़ मन लागै छै। नहि नहि, मोहर भेलै, बस कट्टी भेल। सबके मोहर लगाना जरूरी छै। लाइसेंस भेट गेल हन तोरा? आँय? नहि नहि, भोजन करैके तऽ लाइसेंस तखने भेट जाइ छै जखन तू इंटर करै छह अथी की बसकट्टीमे। मोहर लागि गेलै, मतलब तू आयल रह। अच्छा, मोहर किया लगबै छै? कोनो रीजन? तैसँ कोनो खास कारण नहि छै। चल। पाँच आदमी पिछाड़ लगेलकै देहमे तऽ अपन काटलकै। हँसी खुशी, हँसी मजाक। हँ। हँ।